मैथिलीके समस्त स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ साहित्यिक यात्रामे नहि छी, आइ एकटा जे छै से पर्यटन कहि सकै छियै, पर्यटनवला यात्रा छै। एहि यात्रामे जे छै से सांस्कृतिक किछु बात सब हम अहाँ सभक समक्ष राखऽ चाहै छी। सपरिवार आइ हमसब जे छै से विचार भेल, पटनामे छी, पटनामे सब सपरिवार जे छै से विचार भेल जे इस्कॉन मन्दिर जाय, बुद्धा मार्गमे छै बुद्ध मार्ग, तऽ ओहिठाम जाइके जे छै से हमरा सबके प्लानिंग बनल हँ। ओतहि जा रहल छी इस्कॉन मन्दिर। इस्कॉन जे छै से भगवान श्री कृष्णके लेल जे छै से ई मन्दिरके निर्माण विदेशी संस्था द्वारा कयल गेल छै। इस्कॉन जे छै से विदेशी संस्था छियै, परञ्च एखन तऽ कए गोटा गेल हेबै इस्कॉन मन्दिर, देखने हेबै भव्य भव्यता, इस्कॉनके की भव्यता छै, की साफ सुथरा रहै छै। अपना सनातन भारतमे सेहो भगवान श्री कृष्णके बहुत मन्दिर सब छनि, बहुत आओर भोलेनाथके छनि, भगवान श्री रामके मन्दिर सब छनि, सब चीज रहितो लेकिन एहिठाम साफ सुथरा जतेक हेबाक चाही से नहि रहै छै। परञ्च इस्कॉन मन्दिर दिल्लीके एक बेर हम विजिट कयने रहौँ, हमरा बहुत नीक लागल छल, बड़ा पसिन पड़ल छल। इस्कॉन मन्दिरमे साफ सुथरा बहुत रहै छै, बहुत भव्यता छै, आ मन्दिरके निर्माण जे छै से ओकर जे छै से सेहो बहुत मॉडर्न तरीकासँ बनायल गेल रहै छै। उद्देश्य तऽ सिर्फ वर्शिप रहै छै, पूजा रहै छै, पूजे करैके उद्देश्यसँ सभगोटा जाइ छी, दर्शन करैके लेल जा रहल छी। परञ्च इस्कॉन मन्दिरके जे छै से किछु आओर बात रहै छै। तऽ जा रहल छी हमरा सब। आइ पटनाके किछु क्लाइमेट गड़बड़ छै, देख रहल हेबै पटनाके क्लाइमेट जे छै से गड़बड़ छै, बारिश भऽ रहल छै, हल्का हल्का बारिश बूंदा बूंदी भेलै हँ, ताहि लए कऽ हमरा सबके घरसँ निकलैमे कनि देरो देरो भऽ गेल छल। आओर जा रहल छी हमसब इस्कॉन मन्दिर। ई हमर छोटकी क्यूट बाबू, कहाँ जा रही हो, कहाँ जा रही हो बेटा, कहाँ जा रही हो बाबू, बोलो हाय। बोलो वेरी गुड, बोलो हाय, हाय बोलो। हाँ तो बाबू हाय जे केलक हँ, सबगोटा सब्सक्राइब कए लिअ चैनलके। ई बाबू वएह बात कहलक हँ हाय। अखन एकर अवस्था ओतेक नहि भेलै हँ, बाजि नहि सकैए, बहुत कम बजै छै, लेकिन हाय कहलक हँ, सबगोटा सब्सक्राइब कऽ लेब। चलू एकर बाद आओर आगू जाइ छी, जखन इस्कॉन मन्दिरके नजदीक जायब, इस्कॉनमे जायब, तकर बाद ओहो सब चीज अहाँ सबके देखायब। श्रोतागण, इस्कॉन मन्दिर बुद्ध मार्ग हमसब आबि गेल छी। देख सकै छियै कतेक भव्य मन्दिर छै, कतेक भव्य व्यवस्था छै एहिठमा। एहि मन्दिरके व्यवस्था देख रहल हेबै, कतेक भव्य व्यवस्था छै एहि मन्दिरके। इएह मन्दिर जे छै से अपना भारतवर्षमे सेहो भगवान श्री कृष्णके कए गो मन्दिर अछि, परञ्च एहि मन्दिर सबके जे चीज देख रहल छियै एहिठमका मन्दिरमे, ओ सब चीज जे छै से सबठमा सहज ढङ्गसँ एतेक बढ़िआँ भव्यता जे छै से नहि रहै छै। साफ सुथरा सब चीज, सब चीज जे छै से एहिठमा भऽ रहल छै। क्या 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 बाबू बोल रहा है? चैनल का नाम क्या है? मैथिली स्नेही। मैथिली स्नेही। हाँ, कर लो, कर लो, सब्सक्राइब कर लो बेटा, कर लो। तो देख सकै छियै ई मंदिर जे छै से कतेक भव्य अपन जे छै से भव्यताके साथ जे छै से ई मंदिर भगवान श्री कृष्णके समर्पित ई इस्कॉन मंदिर जे छै से एहिठमा हमसब सब परिवार आयल छी। आ देख रहल हेबै बहुत सारा लोक आयल छै। वेदर नहि छै सही, वेदर जे छै से साथ नहि दऽ रहल छै, वर्षा बूंदा बूंदी भऽ रहल छै, परञ्च वर्षा होइतोमे लोकके भगवानसँ एतेक अगाध प्रेम छै, लोक भगवानमे सँ मतलब भेँट करबाक लेल, भगवानसँ मिलबाक लेल, भगवानसँ अपन भगवानके अपन आराधना सुनबऽके लेल अपन सभगोटा एतऽ आयल छै। हमहूँ अपना सब परिवार आयल छी। आ सबसँ पहिले जाइ छी प्रसाद सब लऽ लै छी, प्रसाद लेब। देखियौ ई प्रसाद घर छियै, एहिठमा प्रसाद बनै छै। प्रसादके की भव्यता छै, प्रसाद बनि रहल छै। आ प्रसाद लेलहुँ। आब हमसब ऊपर जा रहल छी। आ देखियौ भीड़ पड़लै, देखियौ पैर रोपि कऽ चलब, पैर रोपि कऽ चलब, बहुत रास्ता विकराल छै। चलू आउ, जय श्री कृष्णा। आओ ना, आओ हरा हटो। जय श्री कृष्णा। हाँ, कहे कि मतलब भेल, देखो मंदिर अपनो भारत में जे छै से होइ छै निर्माण। देख रहल हेबै फर्श कतेक सुन्दर मार्बलके फर्श छै, कतेक सुन्दर भव्यता छै एहि मन्दिरके भव्यता। देख रहल हेबै कतेक भव्य मन्दिरके निर्माण भेलै हँ। यहाँ लगै छै कि आब फ्लोर चढ़लियै हँ, तकर बाद आब मन्दिरमे हमसब इन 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 करबै। तऽ इएह अन्तर छै अपना भारतीय निर्माणमे आ विदेशी निर्माणमे। ई मन्दिर भगवान श्री कृष्णके समर्पित, राधा रानीके समर्पित, भगवान श्री कृष्ण के समर्पित, राधा रानी के समर्पित। हाँ भैया बोलो। हाँ जी, भगवान श्री कृष्ण के समर्पित, श्री राधा रानी के समर्पित ई मंदिर। एहिठमा आबि कऽ आध्यात्मिक चिंतन लोक करैया। एहिठमा आबि कऽ लोक जे छै से अपना मनक बात भगवान श्री कृष्ण के सामनेमे रखैया। भगवान श्री कृष्ण सबके सुनै छथिन। कृष्णमय वातावरण छै। चलू अन्दरमे आर चीज सब देखै छी, कतेक नीक नीक चीज सब छै से देख रहल हेबै। दर्शन कऽ लिअ सबगोटा। सबगोटा दर्शन कऽ लिअ। आर कृष्णमय वातावरण छै, भगवान श्री कृष्ण के वातावरण छै। इस्तेमाल कीजिए। हाँ, इसको निकालें। हाँ, फिर कैसे करेंगे? मंदिर में से अलाउ ही नहीं है। बहुत सारे हम प्रेस से हैं भाई। आप प्रेस में हैं? जी। किन्हीं से बात किए हैं? किससे? नंद गोपाल प्रभु जी से इसका इन्फॉर्मेशन लेना पड़ता है कोई भी चीज़ का। आप टेंशन मत लीजिए। कौन सा प्रेस में? मैथिली स्नेही। देख रहल हेबै कतेक सुन्दर बात छै। सब गोटा जे छै से भगवान श्री कृष्ण राधा रानीके विराट रूपसँ दर्शन कए रहल छै। सब कीर्तन भजन भऽ रहल छै। देख रहल हेबै कीर्तन भजन सब गोटा जमल छै। कतेक सुन्दर ई बात, आध्यात्मिक वातावरण, बहुत सुन्दर आध्यात्मिक वातावरण जे छै से कतेक सुन्दर आध्यात्मिक वातावरण एहिठमा बनल छै। एहि आध्यात्मिक वातावरणमे जे छै सब गोटाके जेना बुझाइए जे हमसब जे छै से वृन्दावनमे आबि गेल छी। वृन्दावनमे अहिना भगवान कृष्णके जे छै से कृष्णमय वातावरण रहै छै, बहुत आध्यात्मिक शान्ति भेटै छै। एहन एहन जगह पर अयबाक चाही। इच्छा भेल तऽ पटना एलहुँ, तऽ पटना एलहुँ तऽ अयलाके बाद देखते आध्यात्मिक वातावरणमे एहिठमा भगवान श्री कृष्णके जे छै कृष्णमय वातावरणमे हमसब जे छै से एहिठमा हमसब आध्यात्मिक चिंतन कऽ रहल छी। भगवानके आध्यात्मके अगर असली दर्शन करब हुए तऽ निश्चित एक बेर आबि जाउ। निश्चित एहि आध्यात्मिक वातावरणमे एतेक सुन्दर लागत जे अगर मन मे कनियो संशय हुए, कनियो कोनो दिक्कत हुए, निश्चित एहिठमा यदि एबै तऽ सब तरहके संकट, सब तरहके कष्ट, सब तरहके जे भी तरहके कोनो भी दिक्कत अछि ओ सारा संकट जे छै समाधान हेतै। एहिठमा भगवान श्री कृष्ण आ राधा रानी साक्षात अवतरित रूपमे छथिन, साक्षात रूपमे छथिन एतऽ बैसल। तऽ ई आइ आजुक जे ई हम एकटा ब्लॉग अहाँ सबक समक्ष राखि रहल छी, एहि ब्लॉग राखैके उद्देश्य ई जे किछु सिखबाक अछि हमरा, हम हमरा सबके ई सब किछु सिखबाक चाही। इस्कॉनके बनायल ई मन्दिर छै, इस्कॉन ई मन्दिर बनेलकै, परन्तु बहुत भव्यता छै मन्दिरमे, बहुत साफ सुथरा छै। ई चीज साफ सुथरा जे चीज हम देखलियै हँ, ओ चीज हमरा बहुत आकर्षित केलक। राधा रानीके फेर एक बेर दर्शन कऽ लिअ सबगोटा। आ कृष्णमय वातावरण छै सब, हरे राम हरे राम हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, इएह मूल मंत्र छै। एक बेर जे छै से फेरसँ कहि दियौ, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। देख रहल हेबै सबगोटा जतेक भक्तगण छथि सब बैस कऽ एहिठमा जे छै से आध्यात्मिक भजनमे सबगोटा लागल छथि। कोनो तरहके एहिठमा भेदभाव नहि छै, कोनो तरहके एहिठमा कोनो दिक्कत नहि छै। एतेक शान्तिपूर्ण वातावरण, एतेक सुन्दर आध्यात्मिक माहौल बनल छै जे एहि आध्यात्मिक माहौलसँ बाहर जाइके कहाँ इच्छा होइए, मन होइए जे एहिठाम रहि जाय। परन्तु की करब, प्रोफेशनल मजबूरी छै, हरदम तऽ एतऽ नहि रहि सकै छियै। बड्ड नीक लागैए ई आध्यात्मिक चीज जे छै से फेर हमरा सबके कहिया भेटत एहि सब चीजके। दिल्लीमे एक बेर गेल छलहुँ हम इस्कॉन, दिल्लियो इस्कॉनमे जे छै से एहि तरहके जे छै से हमरा सबके सब चीज भेटल। अहिना जहिना एतऽ हम देख रहल छी, पटनामे देख रहल छी, तहिना जे छै दिल्लीमे इस्कॉन मन्दिरमे हम जहन गेलहुँ ओहियोठमा हमरा अहिना आकर्षण हमरा भेल छल, बहुत बढ़िआँ लागल छल। आ जखन भी दिल्ली हमर विजिट होइए ओहिठमा जाकऽ जे छै तऽ हम जरूर इस्कॉन मन्दिरमे जयबाक प्रयास करै छी। ई हमर हमरा सनातन धर्मके, हम सनातन धर्मी जते भी छी सब केओ गोटा भगवान श्री कृष्णके अपन इष्टदेव मानै छियनि। भगवान श्री कृष्णके साक्षात दर्शन हम सब गोटाके करा रहल छी अपना चैनल मैथिली सिनेहीके माध्यमसँ। अहाँ सबक समक्ष आजुक ई ब्लॉग हम अहाँ सबक समक्ष राखि रहल छी आ सब गोटा देख रहल हेबै जे कतेक एहिठमा भक्तगण सब गोटा कीर्तन कए रहल छथिन। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। बहुत शक्तिशाली मंत्र छै ई मंत्र जे छै से बहुत शक्तिशाली मंत्र छै। एहि मंत्रके जे छै से एहि मंत्रके फेर अगर अहाँ केहनो संकटमे छियै, अगर एहि मंत्रके उच्चारण अहाँ करबै तऽ निश्चित अहाँके सब संकट दूर भऽ जायत। ई हमर प्रबल विश्वास अछि, सबगोटा जनैत हेबै। आ गामे गामे भगवान श्री कृष्णके कृष्णाष्टमी पूजा सेहो होइत अछि। संजोग एहन जे हमर गाँव बोरा बोराम प्रखंड दरभंगा जिला बात, ओहिठमा भगवान श्री कृष्णके जन्मोत्सव हमसब मनबै छी, बहुत उत्साहसँ मनबै छी। जन्मोत्सव हमसब बहुत उत्साहसँ मनबै छी आओर ओहि जन्मोत्सवके सिर्फ एके गो उद्देश्य रहैए, भगवान श्री कृष्णसँ हम अपना आपके हमसब साक्षात्कार करी। एक बहुत सुन्दर लागल एहिठमा इस्कॉन मन्दिर पटना एलहुँ हँ, एहिठमा आबिकऽ बहुत नीक लागल। आध्यात्मिक चित्तके शान्ति जे छै से एहिठमा भेटल हँ। आ भगवान श्री कृष्णके इएह कहै छियनि जे हे भगवान, सबके सद्बुद्धि दियौ, सबके सद्बुद्धि अगर देबै धन सम्पदाके अपने आप आबि जाइ छै। बुद्धि अगर बढ़िआँ रहतै धन सम्पदाके कोनो कमी नहि रहतै, धन सम्पदा आबि जेबे टा करतै। तैँ लए कऽ सब केओ गोटाके हमर इएह आकांक्षा जे जतेक भी एहिठमा इस्कॉन मन्दिर अबै छथि सब गोटाके जे छै से सद्बुद्धि जरूर दियौ। सद्बुद्धि देबै अपने आप ओ पैसा कौड़ी जे छै से अपने आप आबि जेतै। तऽ बस आइ जे छै से अन्दरके जे छै से हम एतबा देखेलहुँ हँ। आओर किछु आर किछु अगर देखऽ चाहै छी अहाँसब तऽ किछु किछु जे छै से देखबै। आओर राधा रानीके दर्शन करा दै छी अहाँ सबके। देख रहल हेबै बहुत सुन्दर मनोरम दृश्य छै, बहुत सुन्दर दृश्य राधा रानीके देख रहल हेबै। भव्यता कतेक सुन्दर छै, देख कऽ बहुत सुन्दर लागैए, बहुत सुन्दर लगैए। देख कऽ एतेक भाव विभोर भऽ गेलहुँ हँ, जायके चर्चा नहि। कौन सा यूट्यूब चैनल पे? जय श्री कृष्णा। इस्कॉन मंदिर पटना बुद्ध मार्ग हमसब सब परिवार एलहुँ एहिठमा, देखलियै हँ मन्दिरके भव्यता। भव्यता देख कऽ हमरा अपना एहि अपना भारतवर्षमे जे मन्दिर सब छै, ओ मन्दिर सब परमे किछु जे छै से हमरा ई बुझायल हँ जे ई इस्कॉनके जे मन्दिर छै से हमरा अपना भारतवर्षके मन्दिरसँ ई किछु विशेष, एहिमे किछु विशेषता छै। एहि मन्दिरमे जे साफ सुथरा छै, जे सफाइ छै, जे बैसैके व्यवस्था छै, जे आध्यात्मिक स्थिरता छै, जे आध्यात्मिक शान्तिके लेल लोक अबै छै, से चीज एहिठमा इस्कॉन मन्दिरमे हमसभ देखलियै हँ। आ इस्कॉन मन्दिरसँ एहिसँ पहिलैयो, पटना आबैसँ पहिले, पटनासँ पहिले हम दिल्लीमे देखने रहियै। दिल्लीमे सेहो हम इस्कॉन गेल छलियै। इस्कॉनके जे भी जतऽ भी छै मन्दिर, सबठमा इएह भव्यता जे छै से देखऽमे अबै छै। तऽ हमरा भारतवर्षमे बहुत सारा मन्दिर छै। सनातन धर्मी छी हमसभ, सभगोटा सनातन धर्मी छी। राधा रानीके, भगवान श्री कृष्णके अपन दर्शन केलहुँ हँ। दर्शन केलाके पश्चात हमरा सबके बहुत आध्यात्मिक शान्ति भेटल। आ हम इएह प्रयास करब, हम अपना भारतवर्षमे जे मन्दिर निर्माण करैवला जे आर्किटेक्चर छथि, हुनका सबके सिखबाक चाही जे इस्कॉन मन्दिरके निर्माण कतेक सुन्दर, कतेक भव्यतासँ कयल गेल छै। एहि चीजके एहिठमका अपना भारतवर्षके जे जे केओ मन्दिर निर्माण करै छथि, जे केओ भी इंजीनियर छथि, जे केओ भी छथि, हुनका सबके एहि सब चीजके अवलोकन करक चाही। अहिना दिल्लीमे छै, कतेक सुन्दर छै, कतेक सुन्दर, कतेक भव्यता छै, कतेक पवित्रता छै, कतेक साफ सुथरा छै, कतेक मानसिक शान्ति भेटै छै। ई सब चीज देख कऽ बहुत प्रसन्नता भेल श्रोतागण। तऽ श्रोतागण, आइ जे छै से एहिठमासँ भगवान श्री कृष्ण आओर श्री राधा रानी दुनू गोटाके हमसब दर्शन केलहुँ हँ। सब परिवार आयल छलहुँ, सब गोटा दर्शन केलहुँ, आध्यात्मिक शान्ति भेटल, बड्ड नीक लागल। आ जाइत जाइत हम सिर्फ एकेगो बात कहै छी, हमर श्रोता जो केओ गोटा नव छी एहि चैनल पर तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लिअ। भगवान श्री कृष्णाके नाम पर तऽ जरूर सब्सक्राइब कऽ लिअ। ई एपिसोड देखैवला अछि, निश्चित देखू आओर चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। आओर अन्तमे दोसर बात जे हमर श्रोतागण, अहाँसभ जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा, माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली। जय श्री कृष्णा। श्रोतागण देख रहल हेबै इस्कॉन मन्दिरके ई बाहरसँ जे छै से हम एकर देख रहल छियै, बाहर बाहरसँ एकर लुक आउट केहन छै ई देख रहल हेबै। साँझ संध्या काल छै, साँझ साँझुक पहरमे हमसब सबगोटा एलहुँ हँ एहिठमा। तऽ बहुत भव्य एहिठमका जे छै से सब चीज भव्यता छै एहिठमा, पवित्रता छै, भव्यता छै आओर आध्यात्मिक शान्ति छै। देख रहल हेबै आ मार्बलके काज ज्यादातर पत्थरसँ बनल। ई ई मन्दिरमे जे भी काज भेल छै से पत्थरसँ भेल छै। अंकल, आप मतलब बंद कीजिए। नहीं, बंद कीजिए, बंद। जय श्री कृष्णा। आ दोसर बात ई कहऽ चाहै छी जे अगर आध्यात्मिक शान्ति चाही तऽ एक बेर इस्कॉन मन्दिर जरूर आयब।